आइए भाई साहब, आइए आइए। ए, इएह अहाँके मकान भेलै? हाँ, यही मेरा घर। अरे वाह, कते खूबसूरत छै। अरे वाह, बड़ा शानदार मकान लेकिन बनेने छी। बैठिए बैठिए बैठिए। ना ना, बैसब नहि, फेर कहियो मुलाकात हेतै। क्या बात कर रहे ना हैं? ना नहि, हमरा जाइके पड़तै, बुझलियै? कहने छलियै घर पर। सुनू ने, कहलहुँ हँ कि एहन मौका फिर मिलतै कि नहि मिलतै दोबारा। आयल छी तऽ बैस रहू। अच्छा, ठीक छै। बैठिए। कहलहुँ, हिनका चाय नाश्ताके व्यवस्था करबाउ, हम बैग राखि कऽ अबै छी, बुझलियै? अबै छी हम। अच्छा, बैठू अहाँ, हम चाय पानीके व्यवस्था कऽ कऽ आबै छी। संध्या, हम चलि जायब, हमरा छोड़ू नहि, फेर कहियो एबै। कनिए देर तऽ बैस रहू, सब दिन तऽ अहाँ बिजिए रहब। हाँ, हमरा लोग अब अहाँ सब परेशान रहू, जब चाय पानि व्यवस्था करऽ ले कोन जरूरी छै तऽ मेहनत करऽ की के? भऽ गेलै, एते दिन बाद मिललहुँ हँ से नहि कहै छियै? अच्छा, ठीक छै, नेने आउ। ठीक छै। जल्दी आयब। हेतै। ओ, आ गए पापा? हाँ बेटा, आ गए। आप कहाँ गए थे? क्या बात? आप भूल गए कि मेरे स्कूल में आज पेरेंट्स मीटिंग है? हाँ? आप आने में लेट कर दिए। ओ, सो सॉरी बेटा, हाँ, हमको याद नहीं रहा कि आज तुम्हारे स्कूल में पेरेंट्स मीटिंग है। अच्छा, कोई बात नहीं है। हाँ, अभी हम तुमको लेके स्कूल चलते हैं, तुम्हारी टीचर से बात करते हैं। वो तुम्हारी मम्मी का चेकअप करवाना था ना, इसलिए हम डॉक्टर के पास थोड़ा सा लेट रहे। हाँ, इसी के लेके घुमाते रहिए, शॉपिंग कराते रहिए, अच्छे अच्छे खाना खिलाते रहिए। अपने बेटे के बारे में आपको थोड़ा सा परवाह है? क्या बोल रही हो बेटा? जो मन में आता है सो बोलते जा रही हो। आ जाओ, आ जाओ। हाँ, चाय पियो। जाओ जाओ, आ जाओ, इधर इधर आओ, आओ इधर। लिअ चाय पी। हे बुझल। एगो बात पूछू संध्या? हाँ, पूछू ने। तखन से हमरा मन में ई बात घुरिया रहल ये। की बात? गाड़िए समय से घुरिया रहल छलै, जखन अहाँ गाड़ी में बैसलियै ने, तखने से घुरियाइ छलै हमरा मन में, लेकिन हम सोचलियै कि पूछू नहि पूछू। किया नहि पूछब? अहाँ हमरा से नहि पूछब तऽ केकरा से पूछब? हम दुनू गोटा जे दोस्त छी। अहाँके साथे जे छलखिन हन ई, तऽ ई अहाँके ससुर छलखिन की? नहि, ई हमर ससुर नहि छलखिन। ई जे छलखिन से हमर दुल्हा छलखिन। दुल्हा? अहाँ हमरा से मजाक कऽ रहल छी ने? नहि दीपक, मजाक हम अहाँसँ किया करब? मजाक बनि कऽ तऽ हमर जिन्दगी रहि गेल यऽ। हमर शादी कतौ आओर लागल छल, लेकिन की बताबू अहाँके, हमर शादी टूटि गेल ओतऽ। अरे, अहाँके लड़का नहि पसंद आयल कि ओहि लड़का के अहाँ नहि पसंद एलियै? नहि दीपक, बात ओ नहि छलै। हुनको हम पसन्द एलियै, हमहूँ हुनका पसन्द केलियै, लेकिन विवाहसँ पहिले 5 लाख रुपैआके बाबूजी बात केने छलखिन। ओ टाइम पर नहि भऽ चुकलै, ओहिके लेल हमर शादी टूटि गेल। शादी हमर टूटि गेल। हे भगवान, अखनो भी दहेज खातिर लेकिन कतेको के बियाह टूटे छै। दहेज एगो बहुत बड़ा अभिशाप बनि कऽ अपना समाज में छै। हैं, ई 5 लाख रुपैआ, अहाँके बाबूजी तऽ बहुत गरीब छलखिन, तऽ ई 5 लाख रुपैआ कतऽसँ दऽ पैतथिन? ओहे 5 लाखके खातिर हमर विवाह टूटि गेल। विवाह टूटलाके बाद गाँव घरके लोक तरह तरहके बात बजै छल, ताना मारै छल। हम तऽ कते कानलहुँ से कानबे केलहुँ, लेकिन बाबुओ जीके जियल मुश्किल कऽ देने छलाह गाँव समाजके आदमी। तकर बाद हिनका घरसँ हमर रिश्ता गेल आओर बात विचार भेल। ओकरा बादमे हिनकासँ हमर शादी लागल आओर लेकिन एक मिनट संध्या, बुझि गेलियै कि पैसा के खातिर अहाँके लागल रिश्ता टूटि गेल, अहाँके शादी ओहि लड़कासँ नहि भऽ पायल जकरा अहाँ पसन्द केने छलियै, लेकिन फिर भी एगो बात कहू, जब हिनका घरसँ अहाँ ओतऽ रिश्ता गेल अहाँ जब हिनका देखलियै तऽ अहाँ मना किया नहि केलियै बाबूजीके? कोन मुँहसँ मना करितहुँ? हमरो बाबूजी तऽ गरीबे छला, कोनो अमीर तऽ नहि छै से विवाह कऽ दी पाइ दऽ कऽ, रुपैआ दऽ कऽ। ओहिके लागि हम शादीके लेल हँ कहि देलहुँ आओर शादी विवाह कऽ कऽ हम बन्धनमे बान्हि गेलहुँ। शादी विवाह गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै कि आइ कऽ लिअ आ काल्हि जा कऽ छोड़ि दियौ। पूरा जिंदगी भरि साथ रहऽ पड़ै छै। आब ई कहू, अहाँ मजबूरी के कारण हिनकासँ शादी कऽ लेलियै, लेकिन ओ इंसान जे इंसान अहाँके बाबूजी के उम्र के छै, हुनका साथ अहाँ केना रहि पेबै? क्या हो गया है तुमको? जब देखो तब मम्मी के सामने तुम ऐसा ऐसा बात बोलती रहती हो। जानती हो, तुम जो ऐसा बोलती हो तो उसके दिल पे कितना कितना चोट पहुंचता होगा, कितना चोट पहुंचता होगा। देखो बेटा, जब तुम छोटी थी ना तो तुम्हारी माँ तुमको इस दुनिया से छोड़ के चली गई। जानती हो बेटा, उस वक्त हमारे सामने चारों ओर अंधेरा नजर आ रहा था कि अब क्या होगा। बेटा, हम तो अपनी जिंदगी किसी तरह काट लेते, लेकिन बेटा हमको चिंता चिंता तुम्हारे लेकर के था। बस पापा बस, ये शादी मेरे लिए नहीं, ये शादी तो आप अपने शौक के लिए किए हैं, अपने शौक के लिए। क्या बोल रही हो बेटी? यानी इतना समझाने के बाद भी तुम समझ क्यों नहीं रही है बेटा? हम अपने शौक के लिए शादी नहीं किए हैं बेटा। पापा आप क्या जानिएगा, जब मैं पढ़ने के लिए जाती हूँ तो मेरे स्कूल के फ्रेंड सब हर एक रंग के ताना मारता रहता है कि आपके पापा ने बुढ़ापा में शादी की है अपने शौक के लिए। देखो बेटा, गांव समाज की बात सुनोगी ना तो कभी आगे नहीं बढ़ोगी बेटा। गांव समाज वाले के क्या है, अच्छा करो तो उसमें भी ताना मारेंगे और बुरा करो तो उसमें भी ताना मारेंगे। तो उस सब बात पर तुम ध्यान मत दो बेटा। देखो, हम तुम्हारे भलाई के लिए कहते हैं, वो तुम्हारी मम्मी है। बस पापा बस, आप उससे शादी किए हैं तो वो आपकी पत्नी होगी, हमारी माँ कभी नहीं बन सकती, कभी नहीं। कथी करबै दीपक, हमरा नसीबमे इहे लिखल छलखिन तऽ हुनके साथे हमरा जीवन बिताबऽ पड़तै। नहि आब चाहियो कऽ हम नहि किछु कऽ सकै छी, कियाकि हम मिथिलाके नारी जे छी, जिनका नामके एक बेर माँगमे सिन्दूर आओर गलामे मंगलसूत्र पहन लै छै, हुनके साथे जीवन बिताबऽ पड़ै छै, जीवन बिताबऽ पड़ै छै। संध्या, संध्या, सुनि कऽ हमरा बड़ा मन दुखी भेल। एहि दुआरे दुखी भेलहुँ कि अरे अरे अहाँ हमर बचपनके साथी छी, एक साथ पढ़ने छी, एक साथ भरि भरि दिन रहै छलहुँ, अहाँके साथ बहुत यादगार पल बीतेने छी। ओ पलके हम केना बिसरि सकै छी? एगो बात पता यऽ, जब सब साथी सब दोस्त जब खुश रहै छै ने, तब ओकरा देखलाके बाद अपनो खुशी मिलै छै। लेकिन साथी दोस्त जब अगर दुखमे रहै छै तऽ अपनो भी देख कऽ दुखी दुखी मन भऽ जाइ छै। लेकिन चिंता नहि करू, ओ भगवान पर भरोसा राखू, कियाकि भगवान जे भी करै छथिन तऽ बढ़िए करै छथिन। चलू, मानलहुँ कि ई कनि एजेड छथिन, बूढ़ छथिन, लेकिन हमरा नहि लगैया कि अहाँके कोनो दुख दैत हेथिन। ए पगली कहि के कानै छै, मानै छथिन ने दुल्हा? हाँ, सब कुछ पूरा करैया, आइ तक किछु के कमी नहि रखलक। हाँ। हाँ। चलू, भगवान करे कि हाँ बढ़िया से रहू इनका साथ, खुशी खुशी खुशी, और ऐसे ज्यादा की चाहिए। यौ सरकार चलै कतऽ छी आँय? असगरे असगरे बतिया देलियै आँय हिनकासँ तऽ परिचय पहिनेसँ अछि हमरा तऽ अहाँ अपन परिचय देलियै नहि आँय? फेर कहियो एबै तऽ बैस कऽ खूब ढेर सारा बात बतियेबै अपन परिचय भी देब सारा किछु बतायब ओनाहितो भी अगर हमर परिचय पूछऽके हुए तऽ हिनकासँ पूछि लेबन सब बात कहि देता हमरा बारेमे आब लेकिन देखियौ। एगो बात कहू अहाँके अहाँ बहुत भाग्यशाली छी कि अहाँके लक्ष्मी सनके परिवार मिलल एहि लक्ष्मीके बचा कऽ रखब कियाकि भाग्यवला ओ इंसान होइ छै जकरा मनपसन्द जीवन साथी मिलै छै नहि तऽ एहि संसारके नियम छै कि कोयलके अगर आवाज भगवान देलखिन तऽ ओकर रूप छीन लेलखिन आओर मोरके रूप देलखिन तऽ आवाज छीन लेलखिन सर्वगुण सम्पन्न किछु भी नहि छै लेकिन ई अहाँके जे परिवार छथि ई सर्वगुण सम्पन्न छथि संध्या हम जाइ छी आब ज्यादा समय नहि देब अरे केना अखन चलि जेबै सुनू ने कहलहुँ कि हमरा जे छै से कनि बचियाके लऽ कऽ इसकुल जेबाक अछि हँ एकटा पेरेंट्स मीटिंग छै हम मीटिंग कऽ कऽ अबै छी आ तकरा बाद दुनू आदमी बैसब आ बैस कऽ जे छै से पूरा बात करब ए बुझलियै ने? भगवान, अहाँ- कनि देर रुकि जाउ बुझो ने 10 से 15 मिनटमे हम चलि आयब अच्छा अच्छा आउ अहाँ। हँ चलिए हाँ, पापा बैस रहू ने दीपक कनी देर बैसू और। बैसू कहै बैसू। छथिन तऽ अरे अरे चलिए ना पापा लेट हो अच्छा ठीक है चलते हैं अबै छी हम अबै छी बैस रहू कनी देर अबै छथिन तऽ चलि जायब बुझक अहाँ तऽ हमरा आओर फंसा देलहुँ हैं पता यऽ घर पर आइ जेबै तऽ फेरो डाँट लगतै हूँ आइ हमर कनियाके जे छै से सालगिरह छलै हन एना कऽ बेचारी फोन कऽ कऽ कहने छलै कि यौ सबेर सकाल आयब आ देखियौ ने जहिया जहिया चाहबै जे सबेरे घर जाइ तहिये तहिये लेट भऽ जाइ छै हूँ ओ तऽ होइते रहै छै लेकिन कनी देर बैस रहू आब आबै कनिको छथिन नहि तऽ बैसब। हुनको से बात कऽ कऽ चलि जायब नहि आब नहि कनिको बैसब एगो बात कहू कहू ने जब तक ओ अबै छथिन स्कूलसँ तब तक तऽ हमरा घरसँ अहाँ भऽ एबै घरसँ हँ गाड़ी छै चलू ने 2 मिनट लगतै जे छै से हमर हम अपनो परिवारसँ अहाँके मिला दै छी नहि नहि केना चलि जेबै ओ गेलखिन स्कूल हुनका बतेबो नहि केलियै चलि जेबै अचानक अरे से तऽ की संध्या कहथिन हमर परिवार से एक बेर मिल लियौ ओकरा जब हम कहबै कि हमर साथी हमर दोस्त छै बचपन के तऽ बेचारी बहुते खुश हेतै बहुते हंसतै की हेतै घर कोनो भागल जाइए आँय? घर नहि भागल जाइ छै तब ओ केना चलि जेबै ओ की सोचथिन के हिनकरे कनिया तऽ ओकर कनिया लऽ कऽ भागल जाइ छियै आँय चलू आबै छी 2 मिनटमे फेर अहाँके छोड़ि दै छी जब तक ओ एता तब तक अहाँके हम फेर पहुँचा देब की चलू चलू आउ